पंखा डोलाई दिया ना सजन जी, पंखा डोलाई दिया ना कि हमरा गर्मी बहुत ही लागे। हाँ होते ये सुनली या के है कहबै तब न सुनबै। कहै छी कैला ओते धरफड़ाइ छी अहाँ? कथी कहलियै या हाँ। से हमर बहिन अइ तऽ एक महीना के लागियै जो। कैला कैला अतै अइया, ओकरा घर दुआर नहीं है? घर दुआर है मगर बाबू माय गेली तीर्थ यात्रा पर। हाँ। हाँ। तै दुआरे कहलकै एतऽ राखि दै छी। हाँ। देख हमरा आरो कोनो चीज के दिक्कत नहीं, हमरा लड़की के देख कऽ जखन देखै छी हमर गाँव कनि खराब है, बुझलही? तऽ हमर बहिन खराब नहीं है नहीं? हाँ तऽ अबै तऽ भलमनसी काम से कहि रहल है, जे जे जीजा कहतै से से करऽ पड़तै, से कहि दियै। यहाँ जे जे कहबै से से कभी कर। तऽ केना नहि करतै, गार्जियन छियै हम, जे हम कहबै से करऽ नहि पड़तै? हाँ तऽ होतै यही के बात करत, बुझलियै? अच्छा ठीक है, आबऽ दियौ। हाँ तऽ गाड़ी पकड़ि लेने है? गाड़ी? हाँ? हाँ पकड़ेतै आब, अभी नहीं पकड़ने है। माइकल के एक बार पूछ के हमरा फोन करला। ये अच्छा ठीक है, ठीक है जी। तऽ खुश छी नहीं? बाप रे बा, हाँ गे बड़े खुश छी। मुँह जाइ छी छी। केना अथी जकाँ बनेने ये, हाँ चूल्हा जकाँ। खुश छियै हम, कुछो सोचै छियै तोरा जकाँ रे, तो घर जो। हाँ होतै, हम माय के फोन पर कहि दै छी। अपना कोइ गाँव में जाइ हाँ, छै माय। आ सब लबड़ा छड़ा के कहि दै छै, कोइ आदमी हिरिंग भिरिंग कहि लियो तऽ जूता से जुतबाजी कर। हमर सैर अबिया भरमे सरमे इज्जत प्रतिष्ठा लऽ कऽ चलि जायत तब खुशी होतै। हेलो पीफी। हाँ। गर्लफ्रेंड जे रहो तोहर ढिमकी। हाँ। केना भेलो? कौन? अरे वो ढिमकी रहो गोरे गोरे नहीं हो से। ए उ हाँ। ओकरा कहिया कत हम छोड़ देली भाई, ओकरा जरे प्यार करते त हम दूसरी जरे। अरे साहब तू कहिया छोड़ देली, बिलाई कहूं दूध पीना छोड़ देलके, तू छोड़ दे चुप। देख जे काम कैला आयल छी से काम कह ना। नहीं एनाहिते घुरत घुरत चलि एलियै, कहलियै जे कतऽ जाउ बैठल, आइ धूप छलै मारे तऽ कहलियै जे पीफिए लए जा। खैनी खेबियै? नहि खेबै, तोरा जकाँ बिगड़ल छी जे खैनी खाओ। तऽ सार बैठल छै कैला बिगड़ल आदमी लग नहि बैठे के चाही ना। बैठक चाही। अरे। कथी करै छै? कहाँ कथू? ए, नटुआ भैया। ओ भैया भौजी अखनी छोड़, हम चेतावनी दियल आलू आ दुनू के। घुसका नहीं एहि पार बैठ। कैला रह कैला एहि पार बैठ। ए, माय गे। कान कपार हम तोड़ि देब। खैनी खेबा? नहि, एगो बात कहै छी। कहाँ ले? तो दुनू गोरे हाँ। समझ जो कैला? गाँव में तो ही दुनू गोटा बिगड़ल छै। हाँ। जतऽ ततऽ दारू में होय, तारी में होय, बीड़ी में होय, सिगरेट में होय, लड़की बाजी में होय, चोरी में होय, सब हाँ। चीज में तो ही पकड़ाई छै। ताहि दुआरे खबरदार, हमर सायर आबे वाला है, अबै है। भैया तोहर सायर भैया? ए बाप रे बाप। आ मुँह ने जूता कस देब। नहीं कोनो बात। कोई कह ना। गोरा हमरा घर के आगा पाछा किलोल नहीं पड़ी। कैला करबा हम नहीं सब? जाइए, हमरा सहरसा नहीं भेटिए। कैला भेटबा? कोनो यहाँ अल्टर काम नहीं हुआ चाहिए। कैला अल्टर काम करबा? मात्र एक महीना के लागी। एक महीना? एक महीना जब तू हमरा घर दिस नहीं एबे ना तो सब, हाँ। तब हम तोरा सबके पार्टी देबो, हमर साइड चलि जेतै तब। लेकिन एकटा बात कहता भैया, कथी? साली तऽ आधा घरवाली होई है, तऽ केना तू कहै छह नहीं आबऽ से? सार के दिमागे नहीं कहे तब मोटर से सब उड़ि गेल। सार के उड़ि गेलै, दिमागो उड़ि गेल हेतै। हाँ चेतावनी हौ, हाँ। आ यदि देख लेलियै तऽ गोरी छकरबा देब। होते होते। अच्छा। कहिया आबे हते? आइए अबै। आइए हते। कथी के दिमाग ने हौ? कथी? कैला बै छी ओकरा सामने? ओते तऽ कथी? तोरा बुझाइ छोड़ि दे वाला छियै। लेकिन ओकर से लडुआ भैया के शायरी के एकदम चम्मल परास छी तऽ चम्मल परास है तऽ हमहूँ चम्मल परास के पीछा लगबे करबे। दीदी, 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 गई दीदी। हाँ, गई चल गेली हमर बहिन, गई माय गई, भने चलि कर गेली। लागै छी। हाँ, खुशी रह। केना छी? बड़े नीक, बैठ ना। तू बैस ना। हम बड़ी कला से इंतजार करै छी, हम कहै छी कखन अयतै। गाड़ी कनी लेट से खुललियै, ओहि दुआरे लेट भऽ माय बाबू गेलै। चलि गेलौ? हाँ चलि गेली। के चल जो दी काम पर नीक से रहिए बल। हाँ होते। कुछो खैबे? अखन नहि, पानी रास्ता लाबि के दै छियौ। बैस ने खैबे? अइलियै। जीजा, यार गोर लागै चलू। छै। खुश रह, खुश रह। केना है? ठीक छै। रास्ता पेरा ठीक से एला ना? हाँ, तू केना छ? हमहूँ बहुत बढ़िया छी। कथी कहे माय बाबू सब ठीक है ना? हाँ। तीर्थ करऽ ला अखने जरूरी छलै। पहिले तोहर बियाह दान भऽ जैते तब जैते, मनसो संगे जैते घुमि अबिते। छलै बोलू कहिया आब नीक रहब कि नहि रहब तऽ कहलक चलि अच्छा जाय। ठीक है, कोनो बात नहीं। देख हमरा घर में एला है, अब 1 महीना 2 महीना रहबा बढ़िया से, अपना आप के बचाव से। दोसर ठाम लोग जाइ है तऽ बचाव से रही। ई हैंड पर्स तेन पर्स छोड़ा, आ घर से बहरा नहीं निकला। आई हो जीजा, तोरा गांव में कोनो लुटेरा सब छै? लुटेरा नहीं है, लेकिन बात बुझा पड़े ना। पीपा सुनो, कह देलिया जे घर से बहरा नहीं जाए के लेल, अपन रहते खेते पीते खेलेते आ जे जे सामान खाय पीबा करते हमरा कहते हम आनि देबै। हाँ, कैला जेते बहरा? हाँ होते, हम नहीं जेबै, तू सब कहै छ। ठीक है, अब हम 1 महीना तक पहरदारी करबा। हाँ, अपनो बारी सब में नहीं जेबै? अपना बारी सब में जा सकै छा की? हाँ, अपना बारी सब में जा सकै जा, कनी घुमाइयो फिरा देबै, बुझलियै? हाँ। होती लो। कथी सब सिखबै छलु अगर? कहै छली बोलू गांव सब में बेसी नहीं घूमिया। हाँ ठीके बात कहलको, नहीं घूमैलक आ लड़का सब बड़ा लबरा लुच्चा सब है। केनो रहो लबरा लुच्चा रहो, हम तो एक नजर। कथी बजलही गई? कहाँ कुछो, हम कहलियो हम तो अकेले नहीं जेबी ने, तू तो जेबी ने हमरा जरे। हाँ से है, हम घुमा देबू तोरा, जत जत कहबे तत तत घुमा देबू। चल तू बैस। हमरा घुमा। या कते रौदा पिछला टोल बुझलिया, आ ऐसा एगो यारो टोल 5-6 गो गांव ही है। भौजी बड़ नीक लगे। केना? हाँ केना है? ठीक छी कि ने? हाँ हम बड़ नीक छी, अहाँ सब ठीक छी ना? हमहूँ ठीक छी। ई के है? ई हमर बहिन है। बहिन तो बड़ी सुंदर यऽ। तो सुंदर नहीं रहती तो कथी? आ भौजिए कोनो हमर खराब है? हाँ से कहियौ ना। उहे तऽ लडुआ भैया कतऽ यऽ? अहाँ के भैया घर हो, चल गे, चल घुमा दे, चल खेत ने ल जाइ छै तोरा घुमा। साइड लडुआ के केना कहै छलै ग? हाँ। अब तेकर पीछा तऽ लगै छियौ, चल। नहीं जो बुझलही, लडुआ भाई भैया के नहीं चिन्है छियै, मारि के तोरा गर्दा छोड़ा अथी छोड़ा। हे ओकरा छोड़ न जेबही तू तऽ चल, हम चल नहीं लियौ। जेबै, जो मारि खाइ के होतौ। हे लाल परी, हमर गाँव कते नीक। हे लाल परी नंबर दे, हे लाल परी। है, अहाँके कथी भेल गई? से कथी कथी अबै छी अहाँ? अहाँके थोड़ा ही कहै छी, हम तऽ एकरा कहै छी लाल परी के ने। ई तऽ एक नंबर के लुच्चा लफंगा। तऽ अहाँके बहिने तऽ मजाक नहि करि सकै। कोना करी हमरा बहिन जोरे मजाक? यहाँ के कोनो काम नहीं मिली हवा। हाँ छोरी सब के लाइन मारत रहे छै। छोड़ दी ना ना। गई एक नंबर के गुंडा है, गुंडा कहाँ के कुत्ता हरामी। चल ना। आर बैके तऽ मुस्कान दै सीधे, बुझाइ लाइन पर से चढ़बे करते। केना ई धूप करे है के खाने ठंडा करे है, खाने कथी करै छी? बैठल छी, कोनो काज नहि, की करू? तार तभी कहलियै चलै लए, गेबे नहि केली। हमरा नहीं है मारि खाइ के लडुआ भैया सब, बुझलही? चुप सार, जैती तब मजा आबि के भाई। लाल परी कहलियै ने। हाँ। तऽ मुस्कान दै छलौ। ले ना तो तोरे तऽ मजा हो। तब नंबर मंगली, देखली भेटतै तऽ नंबर लेबै। ठीक है, ले बढ़िया से एंजॉय कर तू है, बुझलही? तो जगह थोड़ा रब, हम चललियै। जहिया पकड़े ले तहिया बुझिन। खाना खैला? अच्छा ठीक है, अहिना घर पर बैठल रह। सुनै छियै? हाँ कथी? हम कनिका खेत दिस जाइ छी। जाउ ना, हम घरिये छियै। हाँ घर ही रह। तुरंते गेली आ लगले आबि गेली। हाँ लगिए। घर में दीदी है। दीदी तऽ कथी कर जैन जेते था भाई। थोड़ा ही जानते हैं, घर में कते दिन रहबै बैठल, चलू ना जाइ छी घूमै लए। मला हाँ बचती दीदी तो। ओ दीदी गाम पे आयल छी तऽ घूमू के नहि मन करैया। चलू ना। चल चल। आइए अहाँके घूमे के नहि मन करैया? घूमे के तऽ बहुते मन करैत रहे। हमर जीजा है ना मनजरुआ, से हमरा कतहु नहीं जाय दैत रही। हमरा दीदी के पिटबो केलकी उहे ला, कहलक कि दीदी तो पिटला दीदी के? हाँ राति में। ए, अच्छा ओ बात सब छोड़ू, हम कहब घूमे ला आवेला तऽ एबै ने? अभी की चरा चरा के आयब तब हमरा घूमबऽ लऽ जाय। होती कि लऽ जेबै कि, ओ लऽ जाय ला कोन बड़का बात है? हाँ। जतऽ कहबै लऽ जाय ला ततऽ लऽ जेबै, खाली अहाँ जाय ला तैयार रहब तब। हाँ हम तऽ जखन तखन हाँ। तैयारे छी। तऽ रातिमे की सब खेलियै? दालि भात आ करैला के भरुआ। ए हे एकटा बात कहै छी? कहू ने। जीजा होती हमरा तो कि तंगना में नहीं होती देखने तो। हौ अहाँके जीजा केहन आदमी यऽ? कहै छी हमरा बड डर लगैया जीजा देख के। तऽ जे अखन अखन जाइ छी। हाँ जाइ छियै, फेर चल। होते लू जा। अहाँ एने सिटी मारा। होते, बाय। बाय। तरते पे तो भाव दे लगले, बुझाइ लाइन पर चढ़ते। कथैया बाप रे बा, गर्मी से तऽ केहन रौदा चलै है गे दया के माथा झुन भऽ गेल। गेल छलियै खेत पर रा कऽ गिरती हम, तते रौदा छै चना चलनो गई। या सुनै छियै? या एक गिलास पानी ला, कंठ सुखाइया। वाह भगवानो केहन है, कखनो पानी दिए तऽ पानी दै है, रौदा तऽ रौदे में जरबै है। दूर जो एतेक लोक पूजै है देवी देवता के, तैयो चलि एलियै। हाँ या रौदा जे हो खेत ने किछका धुर्रा उड़ियाइ है। भने चलि एलियै, की कहू एते रौदा भऽ जाइ है से बर्दाश्त नहि होइ है रौदा आब। से तऽ नहि होइए। आ कहले अंगना ने यनसा के नहि देखै छियै? यनसा? हाँ कतऽ है? टॉयलेट नहि होती बुझाइ, टॉयलेट नहि। हल्ला करही ना। अनसा आइए, अहाँ केना कहै छी हल्ला करऽ ला, टॉयलेट नहि से केना बजतै? हाँ सेहो बात भऽ सकैए। ठीक है देखी अपना दुनू के जिम्मेवारी पर रखने तऽ निगरानी तऽ करऽ पड़तै। हाँ कतौ नहि गेलियै, एहि ला छली बैस। हाँ यहिना रखबे तऽ एक महीना भारी नहीं रह, एक महीना साथ में 4 महीना रह, हमरा कोनो मतलब नहीं है बुझलै? हाँ निमन सर रह। हम कनिका जाइ छी पीपर गाछ लग जाकऽ सुस्ताइ छी। अखन जेबै आ पीपर गाछ लग? हाँ ओना नहि होत हमरा बुते। हाँ तऽ जाउ। कहते जाकऽ लहरी पीटऽ के छै। होतै।